कथी कथी कहलू ती जीजा कभी एतौ? अब टाइम होते तब नहीं एते, आब एते कनी देर में। अरे तू ना तो सब बात कह दिए जीजा के। हाँ रे भाई तू ठीके कहै छी, आप जे ओकरा नहीं कहबै ने त नहीं होते। अते दिन से नहीं हम बहुते बात छुपा कर रखने छी। अरे तू तो कह दिए। कहैत रहै है गरीब के सहारा देनाइ, भूखल के खाना खियानाइ पुण्य के काम है, लेकिन लोग किया नहीं बुझी से कहैत रहै। आइ काल्हि लोग के की भेलै की नहीं भेलै। की होय बड़ दुनु साई बहु जगह बैठल से की बात? ए जीजा अभी मजाक के मूड में नहीं थियो। अरे सर ए मुंह के लटकल हेते। रानी अहाँ केला फुलल छी? हम अहाँ के आब रानी नहीं रह गेली, अहाँ दिल के रानी नहीं, अहीं के जाइत में से कोई बन। ई की बोलै छे? एहि के मतलब अहाँ दुनु के बियाह करबै भाई बहिन में? कथी कहले से अहाँ अभी तक नहीं बुझलिए? कथी नहीं बुझलिए हम? जे मन में से बोलैत रहे छे बकर बकर। माई के हम अते दिन से खाय ला दै छली से माई खाना खाय नहीं छल, सब खाना बारी में फेंकी छल। ए की बोलै छी अहाँ? भइए नहीं सकैया। हमहूँ तो अते दिन से इहे सोचै छली कि भइए नहीं सकिया, लेकिन आइ हमर भाई अपना आँखि से देखलकै तऽ हमरा एले कह, तेनाहिते हमहूँ ओकरा बात पर विश्वास नहीं करै छली। जब अपना आँखि से देखलियै ने तबहू हम बुझि गेलियै कि कथी सही कथी गलत। हौ जीजा दीदी सही बात कही ह, तोहर माई के खाना खाय लागी दै छल ने तऽ जाके फेंक दै छल। सच बात है? सही बात कहै छी। आ एतने नहीं अहाँके माई कहै छल हमर बेटा बियाह कऽ के लऽ एलै तैसे की, लेकिन ओ ओकर छुअल छापल खायब हम कहियो नहीं। है है कथी करी छ? हम जे तोहर माई के कहलियो ने तो तोहर माई हमरा दाइत के बिलगा देलक ह। ओतबे कहाँ, अहाँ जे चलि जाइ छली ऑफिस तऽ माई हमरा केहन केहन बात कहै छली से हम बुझै छी। अहाँ से बहुते कुछ हम छुपा के रखने छी, एहि दुआरे हम नहीं कहै छलियै कि कहै छलियै कि कहबी सब बात तऽ कथी कहतै से हमर घरवाली केहन है कि हमरा माई के खिलाफ फोटो सारी बुराइए करैत रहे, उ समझ कऽ हम नहीं कहै छलियै। कहियो नहीं हमरा से नीक बोली बोलऽ लग माई। हम तऽ सोचै छली कि माई के बोलिए ही हन, ताहि दुआरे हम दिल पर नहीं लै छली ओकरा बात के। लेकिन आइ हम बुझि गेली ओ अपना मुँह से हमरा कहै छलै कि तोरा पुतहु हम अपन जिंदगी में कहियो नहीं मानबू। से कहै छलै? हम तऽ कथी माई है कतऽ गेलो बनिए गेल सार कहीं बगल बे। ई बुढ़िया गेले कतऽ? अगाड़ी में राम राम पछाड़ी में छुरी रखे। सब बात कह देली ने जीजा के, आप बढ़िया होते। बाबू अभी तक नहीं तो के सार के हम लहास गिरा देबै। की कथी भेल बाबू? हां हे की कहियो, उ जे तोर शादी दे तोरल कब ने? हां सब टाई खेल छियो बबलुआ के वह फाड़ने छै बबलू। हां आई हो तो लेकर हम पढ़ल लिखल छ, दिमाग ना कुछ चीज नहीं कोई करती। पढ़ल लिखल छै सार राजनीति करे छै, ओकरा तो हम तह लगा देबै। हो बाबू तो चिंता नहीं ओकरा हम अपन हाथ थपरिए बुझलो। अखुन हमरा उ मिलबे नहीं केले, नहीं त सार के हम सीधे मार देतिए। उ की बुझै छै अपने आप के? आय अपना आप के कथी समझे? उ हीरो समझे है। ए उ हीरो छै, हम अपने बड़का हीरो छै। बूढ़ छै एकर मतलब कथी? आय बच गेलै, घरे नहीं छै, कतौ खेती सर गेल छै। आ एलै त ओकरा की करबै जे हम जानै छी हम। हो बाबू चिंता नहीं करो, ओकरा हम अपन चप्पल के चपलिए ओकरा बुझलो, अपन हाथ से हो। सही बात कहली सार, बर्दाश्त से फाजिल कह देलको। कह दो उ बियाह नहीं केलकै नहीं केलकै, फाड़ल के किया नहीं कहे नहीं खीर खेबो नहीं खाय देबो से आदमी हो। आदमी है त हमहु कते खराब आदमी छै से ओकरा बाप से भेंट करबे हम। ओकरा बाप से ओकरा मतार से सब खानदान से हम भेंट करबे। सबटा काम केने त उ नौकरनी ओकरे चढ़ाल बढ़ाल छै, उहे करे ने दू कोई के नौकरनी। बबलू अपना मने ओना नहीं कह सकैया, लेकिन ई मोगिया जाके बिन देल के बस एते कांड भ गेलै। हो बाबू एक दिन ओई मोगी के अपना से पिटबो मिल क्या गई? ए मोगिया के पिटभी ने त बात बढ़ सके, कैला कि ऐसे पहले ही पुलिस ओकरे कांड लकेल रहे। ए छौरे के पिटबे आ तब देखै छै के काम दै छै एकरा। हो बाबू तो मतरे नजर खिरा के राख कि कत्ता होय तब ओकरा देखैबे हम। हां हम त ओकरे पर छै हमर नजर, जखुन मिल जाए सार के सीधे मारबे लाठी कपार में बस। कपार हम त मुख ने मारबे ओकरा चप्पल हम मार। हो त जा हरामी दोगला नहीं तन केहन भ गेलै क्या ना। गई माई कतऽ गेल छलियै? कतऽ कतऽ ने खोजलियै तोरा? गेल छलियै दोस्तनी घर। ए दोस्तमाई घरे गेल छलियै? हां। खाना खाय लागी? बोल ना। खाना खाइ ले नहीं गेल छलियो, बेरहटिया खाइ ले गेल छल, बजे न छलियो। अपन घर छोड़ के दोसर में खाना खाइ छै, नाम घिनबै छी तू? रे हम तोहर नाम नहीं घिनबै छियो, तू हमर नाम घिनेला, बुझली कि नहीं? उ छोट जात से बियाह कर के। ए my, उ बात मन में रखने छै गारि के। हाँ। हम तो कहले निकाल के फेंक देली तू। ई निकाल के फेंक दै छियै कहाँ दुनो हम, एते आसान नहीं समझ, बुझले कि नहीं? गे हमरो मुंह नहीं देखली तू। ए तोरे मुंह देख के तो ओकरा रहा देलियो, नहीं तो रहा दे दियो। ए के मतलब माई ओकरा हाथ के तू खाना नहीं खेबी? कहियो नहीं, जिंदगी में नहीं। अच्छा ले ठीक हो, तोरे बात तो हम का दोनों के लगे शहरे रहबो आप। ठीक है, बार बार तू घरे छोड़े के धमकी दे छी ना, नहीं कोनो बात, तू दोनों के लगे ना चल जिया शहर, लेकिन हमू ना जहर खा के हो कि फसरी लटक को हमू मर जबो। तू की बोलै छी? तकर बाद ना ओते नहीं बोलना, बीपी हाई भ जेतौ। बीपी हाई के बात नहीं छै, तू सब बीपी हाई कर देल छी ना, तकर बाद कहते समाज हां बेटा के शोक में बेटा के अथी में मर गेलै। हमर बात का नहीं बुझै छै माई तू? अभी तक तू जात पात के मानता छै, जब तोरा एते नीक से समझेलियो। हम कुछो नहीं समझै छी, बुझली कि नहीं? भ गेलो बर्दाश्त से फाजी। ले ठीक हम जाइ छी आ ठीक से रहिया अपन घर में। ठीक है, तो माई के तोरा कोनो फिकिर नहीं हो ना, बहू के फिकिर हो, सार के फिकिर हो, तो ठीक है जो तू खुशी खुशी हमरो तू लाश देखिया। सब के कथी कहिए हम, कथी कत्ता जाओ हम? काजल, काजल। हां ये ली बात कहि। माई के तो बहुत समझेलिया, माई के कहलिए माई हम तीनों को चल लेबो बाहरे। तो कथी कहल कह? कहल के तू जो शहर, हम एले फांसी लाग के या जहर खा के मर जेबो। अखन अहाँ दोनों के शहर हम लगे चलि गेली, अकेला में कुछ कलल के बुढ़िया तो हमरा जिंदगी भर के कलंक भ जात आ गांव समाज में कहते बहू के लागी मतार के मार देलके। उ बात तो सहीए कहै छी अहाँ, तो कथी कहै छी हमरा करे ला? हम इहे कहै छी अहाँ हाथ के नहीं खाए है तो वही के बात के लके मन में दुख नहीं करब। उ जेहने रहते घर में ओकरा रह दियो, अब अपना हाथ से खेते बना के तो ओकरा खाई दियो। एहि घर में तो जगह तो देने है नहीं, ताहि दुआरे हमर बात मान ली। आ माई मानबे करती, आइ होई काल्हि होई, 1 साल लगे 2 साल लगे, माई के मानहे पड़तै। ठीके है, आइ तक ल हम अहाँके कोनो बात कटबे नहीं कैलियै, तऽ आइ केना के काटि दो? आ वैसे भी हम अहाँके अपन घर वाला नहीं भगवान जकाँ मानै छी, तऽ केना अहाँके बात काटू? ठीक है, अब जते दुख होई तकलीफ होई एहि घर में काटऽ के। हम बुझबी कि हमरा नसीब में हमरा साउस के प्यार नहीं लिखल है, उहे समझ के हम एहि घर में रहब। होते टेंशन नहीं लो, धीरे धीरे सब कुछ होते। ल जाओ। आ कहले चल ना नाश्ता कर ले। की नाश्ता करू, टेंशन से कपार फाटे। ओते टेंशन नहीं लो, आओ नाश्ता खा ले। लगाओ लगाओ। देखियो ने ललिता, माय छली मान गेल, लेकिन कथी भ गेलै अहाँ से भेटू अबै छी तू मना करी है। मना केला करे से बात मालूम है के? नहीं। बबलू नहीं है बबलू? हाँ। से माई ले जाके भार देने हो, से उ लड़की बिगड़ल है बियाह नहीं करो। ए तो बबलू भारने है? हाँ। सच कहै छी ने? हां सच कहै छी, के झूठे के ना मजा कर कोनो। ए वही बीच ओकरा पीट गेल छलै तही के बदला सार चुका रहल ही नै? हां ये वही के बदला ले रहल है वो। रुक सार के आइ छोड़बी नहीं। उहे तो छोड़बे नहीं, हमर बाबू के चल चल तो सब कोई चल। वैसे भी यहाँ के जानकारी केना भेल? उ बनतारा वाली नहीं है? हाँ। से बनतारा वाली हमरा बाबू कहल के, हमर बाबू हमरा के कहल के। ए ठीक है, चलू ना। सार हम छी बियाह करे वाला तो दोसर कोई भारत उहे बात तो बीच में दरार पड़ी है। हेलो रे रे हरामी के पिला रे। ए बबलू ये सब ठीक है? कल सारा तू बाहर बबलू के बैठाओ ना। कोन काम हो से होते अहाँ सब हल्ला करै छी? ए के पकड़ के पीट बेसी बजे छी। जीजा नहीं घर मार तो। आय कथी है कथी है? कथी है से कैसे हमरा पीट छी? घर वाला के जाके भारे के मम्मी लाइ कथी भार लकुआ? हमर बियाह के, हमर बियाह, हमर घर वाला तोर बियाह कथी भार तू गया? तू खुद छ भारल। ए बेटी की सुनै छी तोरा कहतो भारल ठोठी पकड़ के ताड़ ना मार। कथी कह? हे हे भाई मार बा अरे कौन है? आब मजा लगी है ओकरा पुतोह के मारी है तो हमरा बड़ मन खुश होइए। हम तो ये तो चाही छलिए। वेट देखी ना कते मार मारी है। ओ बाप रे कते मन लगी है। मार बंडी मार पूरा दे नहीं छोड़। अरे भाई भाई के अरे भाई रे छोड़ो ना रे मार लगा। साई हो तो साई है। रहब गिदिया गे पिट पिटो ना यार खूब जोर जोर से मारू ना मार देबे नहीं करी सब किन कर हमरो बड़ मन करिया मारे के हम केना जाइए हम तो देखार भ जेबी आय भुला आय मार मार लाश गिरा सार के बोझ हो नहीं दई खत्म करे खत्म कर ये फरिया में इला फरिया के मार छोड़ दे हीरो बना सार के मार मार के भेजा दरार बनाबे बीच में। क्या माई के बुझाए मार दिल की हमरा जाची घर में ढुक जाए।